बॉलीवुड के सुपरस्टार अक्षय कुमार के फिल्म एखन खास कऽ कऽ फ्लॉप भऽ रहल छै, जाहिके कारणसँ ओ ज्यादा चर्चामे रहै छथिन। लेकिन एकटा हुनकर जे फिल्म आबि रहल छै केसरी चैप्टर 2, ओकर ट्रेलरेसँ एखन सबसँ बेसी चर्चा भऽ रहल छै। एतऽ तक कि पी एम मोदी सेहो सपोर्ट कऽ रहल छथिन से लोक सबके कहब छै एहि फिल्ममे, किएक तऽ ई फिल्म भारतके एकटा एहन वीर व्यक्ति पर बनल अछि जे ब्रिटिश शासनमे रहि कऽ भारतके लेल आवाज उठेने छलखिन हँ। ओ छलखिन हँ सी शंकर नायर। शंकर नायर एकटा एहन वकील छलखिन हँ जे लंडनमे रहि कऽ, लंडनमे पढ़ि कऽ भारतके लेल सेहो आवाज उठबै छलखिन हँ, भारतके लेल लड़ै छलखिन हँ। एहि फिल्ममे अहाँ सबके जे जालियावाला बाग हत्याकाण्डके जे अनसुनल पहलू सब छै ओहि सबके बारेमे देखायल जायत से मेकर सबके दाबी रहल छै। शंकर नायरके जन्म 11 जुलाई 1857मे भेल छलै, जखन ब्रिटिश शासनके लेल सब, जखन भारतमे ब्रिटिश शासन छलै, सब लड़ाइ कऽ रहल छलै, सब आवाज उठा रहल छलै, ओहि समयमे ब्रिटिशके राजके मद्रास प्रेसिडेंसीक पालघाट जिलामे हुनकर जन्म भेल छलै। हुनकर पिता ब्रिटिश प्रशासनमे तहसीलदार छलथि, जाहिके कारणसँ ओ नीक जकाँ शिक्षा लेबऽ सकलथि। ओहिके बाद मद्रासके वकील बनलथि, ओहिके बाद फेर मद्रास सरकारके एडवोकेट बनलथि आ सङ्गे ओ जज सेहो बनलथि, ओहि जनरल जज सेहो बनलथि। ओहिके बाद 1904मे ओ कम्पेनियन ऑफ इंडियन एम्पायर के उपाधि हुनका भेटलनि। ओहिके बाद ओ ब्रिटिश वायसरायके काउंसिलमे शामिल भेलथि। ओहि समयमे काउंसिलमे 5 गोटे छलै, जाहिमे सँ एक गोटे मात्र भारतीय छलै। ओहि समयके बात करी तऽ भारतीय आदमी सबके लेल ई बहुत बड़का पोस्ट छलै, किएक तऽ ई पोस्ट सबके नहि देल जाइ छलै। बात एलै 1919मे, जखन जालियावाला हत्याकाण्ड भेलै, जखन अंग्रेज सबके एकटा कानून एलै जे कानून बहुत बेसी कड़ा छलै। ओहिमे जे ब्रिटिश सब छलैए ओ जालियावाला बागमे जतेक भी आदमी छलैए केओ नहि बचलै, सबके क्रूरतासँ हत्या कऽ देल गेलै। जखन ई बात ओहि शंकर नायरके पता चललै तऽ ओ वायसरायसँ, वायसराय परिषदसँ इस्तीफा दऽ देलखिन। एहिके बादसँ बहुत बेसी भूचाल आयल छलैए। ओ कोर्टमे सेहो गेलखिन, ओ कहलखिन कि मतलब ब्रिटिश सब एना कऽ कऽ केलक। ओहिके बाद ई हिनकर सुनवाइ लंडनमे भेलैए। लगभग 5.5 हफ्ता तक लए ई केस चललै आ अन्तमे जीत भेलै।